के दुकान पर, चले आना कचरी के दुकान पर, 5:30 बजे, 5:30 बजे मिर्चैया वाली लगाते हैं कचरी के दुकान। आर छै जाइ छै कचरी खाय लए हम मिर्चैया वाली के दुकान। कचरी खिला दे। ए, केम्हर केम्हर जाइ छह? हम आ जाइ छी मिर्चैया वाली के दुकान पर कचरी खाय लए। ओकर बाप रे कचरी फेमस छै एते दूरे से मे। तऽ ओकर कचरी जहाँ ई समय 5 बाजल, 5:30 बाजल कि हमरा दिमाग में ओकरे कचरी देखाय लगैया, ई, ठनकऽ लगैया। ओतै जाइ छै काका से? हम तऽ रोज जाइ छियै, आइ से जाइ ये छियै, तो तऽ सालो चल साल से जाइ चलते छियै। हाँ, चलते चलो, हमहूँ चलो, जाइ छियै चलो, ओतै। हाँ। एको गो गाहक नहि एलै हमर कचरी मुरही खाय लए। आँय आइ बोहनियो नहि भेल यऽ, हमर घर दुआर केना चलतै? एते कर्जा लए कऽ हम कचरी के दोकान मुरही के दोकान खोललू यऽ, से अखनी तक कोइ नहि एलै। हे भगवान, कोनो गाहकार के भेज। भेल कचरी निकाल लिया? आँय निकाल लिया कचरी? आगे में, आगे में, हे भगवान, छप्पर फाड़ के बैठू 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 हाँ, हाँ, बैठू हाँ, बैठू, हाँ, बस हाँ, गरमे गरमे। चाचा तो होइल। हाँ, हाँ। बाप रे, देखै छै कचरी बने रहल मिर्चिया वाली। आइ अगहर अहगर से देने छह ने घाट अथी प्याज सब। बाप रे बाप, देखियौ काका कते एहिमे हम प्याज मरचाइ देने आ छियै। सुनू कहै छी ओहि दिना लए गेल बड़ी टेस्टी, हमर बच्चा सब एते मन पड़ेलका, एते मन पड़ेलका, आब सब ना कहै छै अहीं दोकान से लए जेबै। अहाँ ई देखियौ भौजी, हम कहै छी ने अहाँके एहन एहन कचरी हम बना कऽ देबै तऽ ने जते मेहनत लगतै तते मेहनत करि करि कऽ हम देब। बैठू बैठू बैठू। देखियौ काका मुरही ताजा छै, वएह बुझलियै? बढ़िआँ लगै छै। मुरही कुरकुरिया ने कनी? मुरही कुरकुर, अपना हाथ से घर पर भुजने छियै, अच्छा बुझलियै? तब तऽ लए जेबै तब तऽ। हँ अरे, बैठ। हमरा चाय छूट जाए छूट जाए, लेकिन तोहर कचरी हम नहि छोड़ऽ चाहै छियै। आगे में आगे कते के लेबै? 5, 5:30 हमरा बजै पहिले छै दए आ दिअ हमरा हमरा। घुरघुरा पैसि जाइए तोरा कचरी हाँ। दुआरे। आगे में घुरघुरा पैसि जाइ छै। अरे बाप हे रे बाप। भगवान, दिन कर से दाता हम तोरा एना लगाइ हमर सब दोकान छियै। के बढ़ाबै, गरीब दुखिया के बेसन की छै कि? करबै? बेसन देने छियै ने बेसन? बेसने छियै बेसन बौआ। रहै ओकर छै, बहुत कचरी मे चीज नहि रहै कहऽ छै। पड़त। हाँ, ओकर मंगरैल कचरी बाप जमाइन रे सब कचरी फेटल रहै रहै छै। छै। कते के लेबै बौआ? गई में आगे की ताकै नहि छियै? मुरही के देखै रहियै, मुरही करगर छै कि नहि। अहाँके पूछै छी कते के, कते के देबै तऽ नहि बतबै छियै। कते के देबै? लियौ। एबे दियौ पहिले ओने। अच्छा लिअ, हमरा हम तऽ बादो मे दे लेबै। देलियै। लबन हमरा कतेक देबहक पहिने लबन टेस्ट कए के दहक ने, 3 गो कचरी दहक। हाँ। हाँ, मुरही दहक एक अथी बाप मुरही रे। दहक, बस भाग ले मुरही अहाँके बेसी लेकिन नहि दहक। कचरी लाजवाब रहैए, एकटा हम खाइए लै छी एहिठिना। बौआ ये हमरा कहियो नहि देखलियै अहाँ? नहि देखलियै। हाँ। अथी कचरी जे दै छियै ने तें लैया मे देखै रहियै। हम ओ सबटा लए जायब, बुझलियै ने? सबटा लए जेबै। हाँ। देखियौ है। अहीं सबके आशीर्वाद से दुआ से हमर घर दुआर चलतै, बाल बच्चा हमर खैतै, पेट भरतै। अहाँ सबके मेहनत करके हमर पेट भराब बा, देना। बड़ टेस्टी छै। ए टेस्टी छै दियौ ने ने? कचरी यौ ने, हमरो दियौ ने। बेसन वाला छी कि गहूम आटा वाला छी? गाय में बेसन वाला छै। अहाँ एकरा मे किया ना गहूम बात आटा करै ताटा नहि छियै? रहै छै। आय काका केहन लागल? केहन लागै छौ? बहुत बढ़िया, बहुत धनिया बढ़िया। पत्ता आर देने छै ने, काला नमक आरू जमैन आरू मंगरेल आरू? जमाइन गाय मंगरैल में सब सब देने सब छियै, चीज सब छौ। टेंशन नहि हाँ। लियौ अहाँ, बुझलियै? तऽ एके गो खाओ, एके गो। चप्पा वाला तऽ नहि छियौ, पकौड़ी टाइप कचरी छियौ। हाँ। देखियौ बड्ड एगो नीक छै। बात हम कहै छी, कचरीमे कोनो अहाँ सब अथी खाइ छियै ने, पैसा सब लए कऽ एलियै ने संग गाय में, हे हमर मुँह नहि, मे हम की नहि देखैत दियौ रहै? ने, दियौ ने, दियौ ने। यै बौआ, एना किया करै नहि छियै? देखै रहियै, पकौड़िए देखै रहियै। पकौड़ी देखै रहियै? हाँ। ओकरा से एना पैसा सुनू। तैसा लए बड़ ले। सुअदगर यै। आँय? ओकरा से पैसा लए ले आब क्या। अरे नवका ग्राहक छै तें एकरा जे छै ने। के? ओ दिन दिल चरमा छै जे क्या उधार लए लै छै, खा लै छै। ए बौआ, एना सुनू ने। हाँ। पैसा तैसा यऽ ने जेब में? ए पैसा अहाँ खा ने दियौ, पैसा तऽ भाइये ने छै। काका पैसा उसा दए देब। हाँ, देखियौ हम दए देबो, हम दए देबो। एते मेहनत से हम कर्जा हम ऋण पाइ लए नहि कऽ बनबै रखबै। छी। हम एकटा बात कहलू। हाँ। ओहि दिनका हमर कनि मनि बाकी रहत तऽ केना करबै? देबै कि इएहमे कटेबै? इएह मे अहाँ कटा लेबै। अच्छा, किया हेतै। टेंशन लै छियै? हेतै तऽ दू चारिटा कचरी दए देब। नहि, काँचे निकालै छै। आँय? हाँ? काँचे निकालै छियै। आइ काल्हि के चूल्हि पर करै कनि छै? लागऽ दहक कचरी के एक रत्ती, बुझलह आइ काल्हि ने? गैस हाँ। सिलेंडर पर करै छै, चूल्हि पर करै छै? कखनो आँच लागै छै, कखनो ओ तऽ नहि स्वाद लागै। तेहन छौ, हम नीक कहि देलियौ। काँचे छै। कहियौ हमरा ने, हमरा नीक हमरा काँचे बुझाइ छै यार। अहाँके ओना काँचे बुझाइ, अहाँके मौगी के हाथ के खाय के आदत यऽ तऽ किया ने मौगी के कहै छै मौगी के। कचरी बना देतै? देखै मे के नीक छै, कचरी केहन बनबै छै। हे चलो, अपन अपन नीमकक बात होइ छै, केओ नीमक बेसी काका खाइ छै एना सुनू तऽ। हाँ। नमक भए गेल? नहि, केओ नीमक बेसी तेज खाइ छै, केओ कम खाइ छै। आब एहि बेचाराके लहकल नीक लगैत हेतै तब। काँचे छै हौ। अच्छा तऽ कनी देर आराम करू, अहाँके जरा कऽ दै छियै, बुझलियै? जरा कऽ दै छियै। हाँ, तू एगो दूगो लहकौए झरखड़ा लग। मुँह छै आ झरखड़ा कचरियो खैतै। झरखड़ा। साफ सुथरा पसने नहि अहाँ। अहाँके दोकान जे लागै छै दोकान तऽ लागे में लागै छै। ई नवका ग्राहक छै ने तोहर, कथी कहै तें छियै? नहि देख अगर कचरी बिकै हेतै। व्यापार तेपार होइए नीक से? हमरा चकभाव की लगै छै। करबै, नवका कर्जो ग्राहक छियै। ढेरी के छै, ऋण हम सब कर्जा नहि लऽ बुझै कऽ छियै। आ तब ई दोकान मेहे देख खोललियै। कऽ बिकै वएह हेतै। दुआरे हम पैसा हँ, ई मांगल सामान नहि तऽ आबैत रहै बिकै छै जे की जे हेतै तऽ बेचारी अपने देत। अहाँ तऽ एहन नहि छियै, एक दू टका रहै छै तऽ तुरन्ते अहाँके होइए हाथमे दए दै छियै। ओहि दुआरे हम नहि एलहुँ मांगै लए कहियो काल। ए, सिझा दियौ ने, ओहिना निकालै छै काँचे काँचे। आइ बड़ी नीक अरे छलै बौआ, ये। देखियौ तऽ। दियौ 5 टका के और दियौ, 5 टका के दियौ। तऽ अहाँ किया धरफड़ करै छियै? अहाँके लियौ, जरा कऽ देब हम अगर बेसी अहाँ हमरा लग हिनस्ता करबै तऽ। दोकान खोललकै दोकान वाली। नहि, नहि, ने देख देख के बेचे हेतै। मुँह हमरा सनके बुझाइए मुँह ना मुँह तीन कोनवा से वाला पैर करै छियै। नीक से बैठ कऽ खाउ ने, चोरबा जकाँ किया लए कऽ नहि नहि भागबै छी? भागबै नहि। देखियौ भागबै बौआ, नहि। अगर भागबै ने तऽ हमरा बता देबै जे हाँ। हँ, हम मिरचाइया वाली हम पैसा दए नहि सकबै, हम भागि हाँ, जाइ छी। नहि, भागब खायके नहि। यऽ तऽ मांगि कऽ खा लियौ, बुझलियै? दुकान वाली के उगता भाग नहि उगते भाग तऽ मंगनी ओ कचरी खराब। कतऽ खोजलियै हन, कतौ नहि हमर पंडीजी मिललखिन। पता नहि कतऽ गेलै नहि गेलै। ये सुनू ने कनिया, की हमर कहत ने? पंडीजी के देखलियै हन, देखै छियै गाय तेहन मरखैया छै से घर नहि करऽ दै छै आ शीत गिरल छै, जाड़ के महीना, से नहि बात समझ रहल छै। पंडिताइन की कहियन? की? ओ तऽ मिरचैया वाली के दोकान पर छन कचरी खाइत आ ई सौंसे खोजने फिरै छथिन। हरा गेलै कोनो पंडीजी? माय गे देखियौ माय तऽ। गे, मिरचैया वाली के दोकान पर कचरी खाय लगेले? हँ हाँ, मिरचैया वाली के दोकान पर कचरी खाइ छन, मुरही खाइ छन। कते नीक हंसै छन, बजै छन, कचरी वाली के लाइनो मारै छन। कनिया ये कनिया, घर में रंग बिरंग के तरुआ भरुआ कचरी पकौड़ी सब बना दै छियै आ से हम कोन गारि दियै? लेकिन अहाँ तऽ जजमाइन छियै, हम की बताउ? हम घर के घट्टी आ पर घर हंसी। लोग की कहतै जे पंडित पंडित जी के ई खिलाफ करि रहल छै आ खुआब करै छै। खिलाफ ई की करथिन, बुझलखिन ने? पंडीजी छन छुतहर, पंडीजी नाम पर कलंक छन, बुझलखिन? की कहियन हम? एहिठिन हंसी मजाक हा हा ही, पंडीजी के इएह शिक्षा छै? ई दाँते अंगुरी कथी कटै छथिन? आइये नया बात छन। कनिया, हैं? एहन बात तऽ हमर पंडीजी नहि छलखिन। एते पूजा पाठ करबै छै, शादी विवाह करबै छै, एना नहि भऽ छै। एहन बात भेलै हन? एके बेर की कहलियन, पंडीजी नाम पर कलंक छन। कए बेर कहियन से पहिले कहू। कनिया, अगर ई बात हेतै सुनू तऽ, एहन पंडीजी छन जे पंडीजी से कोई आब बियाह शादी नहि करत, जनउ नहि करत, शुद्ध जनउ भऽ जेतै। एहन बात नहि बाजू। बुझलखिन? मुँहक बात मुँहे मे राखू। अगर ई बात सत्य हेतै तऽ हमरे नाम छियै पंडित ललमुनिया नहि। ओकरा जे छै से मारि अथी से मारि फाड़ि से गैर पूरा देह के लाल कऽ देलियै तऽ फेर कथी भेलै? हँ तऽ जाकऽ करत। आँय। लिया हम ई तऽ खेलू, हमरा बहुते मन पड़ल यऽ। हँ। बना कऽ हमरा लए 10टा राखि देब, हम आबै छियै तबे करती बाजार से। हँ, तरकारी ओने से लेने आबै छियै। ग्राहक सब छै। अच्छा, अहाँ ताबे लग छै दियौ ने। हम आराम से हमरा रहि लए राखि देब, हम जाइ छियै करती। ठीके यऽ, ठीके ठीके यऽ। और हे, ओहि टोलो में खबर कहि देबै। अच्छा, हम कहि देबै। ए, बिना कचरी वाली। टेंशन। आँय। कचरी तऽ बढ़िया रह, बुझलहक? हाँ। हाँ, पहिने हमरा एगो कचरी और एहिमे। ओहि बगल जा, ओहि बगल जा। बुझलहक? हमरो एकटा कनि देबै। आगि लग रहल जाय सतिया कही हम सब कनि अथी भेलहुँ, कनि अथी आगि लागै छै तऽ और तहन मोन लगै छै। एकटा हमरो दिअ मिरचैया वाली, एकटा। हाँ। गई माय, गिन्ना जाब के गो ए, कचरी खाइ गिनना छियै? जाइ छियै हम, पूरा गिनना जाइ छियै। ई कचरी बढ़िया। दाइ गे ई दाइ, देख आँय, आइ कहै छै चिकन पंडित जी के करनी देखियौ आ जब रौदा में का ठार करते तऽ ए, देख, हे गई माय, की भेलै? हे गई माय, की भेलै ललमुनिया दीदी? जे कोई देखा करे तऽ ए, एकरा सम्हार। हमरा दोकान दोसर से बेटा के हाथ फुसला के हाथ जे छै बर्बाद कर की कचरी के दोकान कैलहुँ हन? कते के से बेटा के हाथ जे छै बर्बाद कर दै छी। ई की बात छियै? लाज लाज नहि होइया अहाँके? अहाँके लाज शरम नहि होइया? एतऽ ग्राहक सब छै, कचरी बैठ कऽ खाइ छै, ओकर बेइज्जती अहाँ ये करै छै झगड़ा हमरा करै दुकान पर, हे लए? देखो, झटका लगा। ई हम पहिले की कह। केलियै हन? पैसा घर पैसा में पैसा दियौ। प्याज घर में लहसुन जाके नहि बना झगड़ा दै छै। करो। घर में बिना प्याज लहसुन के पकौड़ी रे, कचरी रे, जरतै। आ तब ई जे छै से कचरी खाइ छियै। आँय, कते गो पहिले नहि निकल पहिले। अरे कखनो के खाइतो सुनू, नहि छियै हम, सुनू, कखनो मोन भेल तऽ सुनू, नहि आइ खेलहुँ। शांत भए जाउ काका। तो एतेक तू गरम किया घर भेल? की में करै जाके छियै? झगड़ा करब हमरा दोकान पर। घर में पैसा दियौ, पैसा। आइ तऽ हम बड्ड 50 टका बाप रे बाप। उनकी वाके ने ए, देखियौ, बाप रे, लोग सब देखतै तऽ की कहतै? दैया गे दैया, सबसे हम आइ गाँव आइ गाँव खोलले। कतऽ चल गेलै बजार खसवा ठनका वाला? ले ले, ई एगो बाजार और मम्मी निपल के भाग गेलै। भाग दौ नहि तू। पैसा दुनू के भरपा कर, 100 रुपया हमरा हम चाही। किया करबा? हम नहि चाहै छियै। ई हमर तोहर तऽ- मौगी के नहि, कारण हम- हमर दोकानदारी ठप भऽ गेलै, उ भागि गेलै। ओ बाप रे बाप। बजार खसवा एतऽ ई तऽ गाय का गा गया नग हाथ के किया एना केलही जे ओकरो पैसा हमरा लागल? 100 रुपैआ के जे छै से अहाँ कचरी ए, देख, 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 तू हमर लुटबा है। तोरे हम देख- अरे बाप रे। हे, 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 हमरा घरवाली के मारै छै, हमरा घरवाली के मारै छै। अरे तो हे तऽ कहली सब हमरे खिचै छै। हे, छोड़ दे, छोड़ दे। अरे बाप, अरे बाप, हमर पैसा दे। अरे बाप, हमरा पर पैसा दै छौ। जल्दी निकल। बहिन छी। हमरा तू से के दसला दै छी। हमर से के अपन बची। से से नहि आँय? छौ। अपन से अपन हमरा दीदी छौ। के बड़ मीठ आँय? लगै छौ। उ एले हमरा दोकान सब पर कचरी खाय जाहि लए पैसा तहि लए भरि जाइ बड़का कहिके। अथी छौ तऽ हमरा से के तोरा बड़ मीठ लगै छौ। ले तऽ केना लै छी? हमर पहिले पैसा लए के आ। गमछी तू गमछी लऽ कऽ की करबही तू? गमछी के फेंक देबो ऊपर पर। देखी देखी सैया डाही के हाँ, फेंक देलखिन बटुआ हन। नाही कहि के राख। जा तऽ हम दूगो लोग के जजमान सबके सबके कहै पैसा छी। ला। हम नहि तऽ तोड़ देबो। तोड़ तोड़ देबो, तोड़ देबो। बुझली कि नहि? पैसा देबही कि नहि? एकर लाज लिहाज होइ छौ। तोरा लाज लिहाज पैसा हम देबौ। हम ओते मेहनत से बाप कचरी रे के बाप, दोकान खोललियै। सबटा जे आ छै से से के खिया सब से के अपन बेटा के। बेटा के करेजी खिया ले। सबटा हाँ? मर्दबा के सबटा। चक्की आनै छलै कचरी बनबै छै की होन कथी बनबै छियै? उसरा के भागै छलै उसरा दाइ के के तोरे से आ खा। एक रत्ती तोर नहि से के समझै मुकाबी छलै। छौ। सबके आँय? फुसला के सब एनाहिते चलि जाइ छथिन। अगर भरि